आत सुतबो ने आ टूटलै हो बाबूजी। आत छोटका हो भैया के टूटलै। आज माने दुलार के आया अपना भैया रहो दुलारी के। ये हो गई भले तोरा माइये ये आ मैया मोरा बाबूजी। आ घर के लक्ष्मीया हो मैया हो। बेटी क्यों रोती हो? मैं कोई सोच नहीं किया हूँ, मैं भी मजबूर था, इसलिए मैंने शादी किया। छोड़ भागल है मैया हो लक्ष्मी। हे स्वामी जी, मैं देख रही हूँ कि शंकर सुशीला बहुत रोती है। आप कचहरी जाइए, मैं इसे दुलार प्यार से रखूंगी ताकि वो माँ को याद भूल जाएगी। यही मुझे बेटा बेटी समय अगर मेरा बेटा और बेटी का कोई का अगर कमी हुआ, अगर दिक्कत हुआ, तो बदन का वस्त्र अब बदन का चमड़ी उतार दूंगा। मेरा नाम महेंद्र सिंह है। हे महाराज, आप ये क्या कर रहे हैं? हे मैयो, हे दीदी, क्या माँ हमरा कोई भगवान नहीं देखनी? ये हमरा जन्माइल बेटा बेटी अइलै, गे माँ हमें नहीं मानबै मई। तो कथी ला मुँह चमका? तुम्हें यह बेटा बेटी को ऐसा प्यार मोहब्बत दो कि वो समझेगा कि मेरी माँ है। ठीक है, आप कचहरी चले जाइए, मैं अपनी बेटा बेटी को मैं चलता हूँ। भोजन करवाऊंगी, प्यार से तेल लगा दूंगी, पिताजी। स्कूल की भेजा दूंगी। पिताजी, आप तो शिकार खेलने के लिए अकेले गए थे, क्यों नहीं? लेकिन ये आपके साथ कौन है पिताजी? आज बेटी मैंने शौक से नहीं किया। वह जंगल में पानी पानी कहकर मैंने तड़प रही थी, लेकिन यह बेचारी मुझे प्राण बचा दिया। मैंने यह मुझसे सब करवा कर मुझसे शादी कर लिया। बेटी, जिस तरह वह तुम्हें माँ मानती थी, अगर उस तरह ये बंजारा नहीं माना तो मैं नाम महेंद्र सिंह नहीं। आया आ भेलै हो बाबूजी। मिलनवा हो भेल रे। कहना तुम्हें ठीक है बेटी। आचार लल गोसावला गोरिया हम हो आज तेरा माने दुलार के या भगवान आया बना के मैया दुलारी के आए सना है मन तौरे हो भलो शंकर हे महाराज, आपका चरण जाइए ना, आपको लेट हो रहा है। मैं इसे समझाऊंगी बुझाऊंगी। मैं जा रहा हूँ। भाई शंकर। बेटा बेटी को समझा बुझा हाँ कर दीदी, तुम्हें घर में क्या रखना बात है दीदी? क्या दादी उसे माँ के दर्द भी आती है। ये मैं हे दीदी केहा वाली बात ये मैं हमें माने छियै। मर्दवा बियाह कर के अनलकै है आ ई मर्दवा बंजार नहीं कहै छै, गांव के दाय माय सुन के तो बंजार नहीं है। बक। महारानी तुम्हें ये बेटा बेटी है। आप रानी मुझे क्यों नहीं कहते हो? गांव के दाय माय सुनेगी तो भी बंजार नहीं है हमको कहेगी ना, रानी कहेगी। हे रानी कहबन दीदी मुझे बहुत से छो। अच्छा ठीक है, जाओ अपने बेटा और बेटी के गोद में उठाकर उसे प्यार मोहब्बत कर। आप जाइए कचहरी जाइए, मैं इसे समझाऊंगी बुझाऊंगी। बेटी सुशीला कते प्यार से कहै छै बेटी सुशीला, तकरा मिर्गी आबै छै भाई खाउ की। प्रेम से कहो हमर बड़की मलिकान रहे ते कहे नो नो बाबू सुका भर धरे धरे रे ओ भर के लाक धरो। हमे ओकरा प्यार से कहै छै तऽ ओकरा बंसी मारै छै रे चोर खस्सा। बेटा शंकर देखिए देखो हम कते दुलार प्यार से कहै छै, तो कहबो कि जंगल का बंजार नहीं छै। बेटा बेटी बेटा बेटी कहने वाली एक मेरी माँ थे बेटी जो मेरी माँ ये संसार छोड़ के चली गई। अब दूसरा कोई माँ नहीं हो सकती है। माँ संसार छोड़ के चली गई, तुम माय मर लोगे अच्छी अच्छी अलिया के बेटी तो क्यों चली गई? हमें प्यार से दुलार से कहै छै बेटा चल भोजन करा देती हूँ। आ गई आखिर जाना आ जाता दुश्मनिया हमरा दुश्मनिया कहै छै देखो दीदी हम कुछो करै छी छोड़ केहन प्यार से बात करी। आ गया आखिर रहबे के कारा कई। हाँ बेटा शंकर नहीं कहबौगे तोरो के अपन जब माया बेटी। तुम्हें कल्ला पिटला से कुछ नहीं होगी। आप तुम्हारी शादी करके लाए हैं, मैं तुम्हारी माँ हूँ, तुम मेरा बेटे है। चल मैं भोजन करवा देती हूँ और तू अपनी पाठशाला के दोनों भाई बहन चल। आ मैं तुम्हें आ आ मैया मेरा मरल मन जानी। टोला पड़ोस सब दामा आ चल लइके रमुआ के भोली माई। हमरा बच्चा माय के माय रानी तोरा खूब बढ़िया से दूध भात खिलाए देबो मुँह के आ देबो नहाय धोय तेल लगा के माथा देखी खुलल तोरी बिकट है तोरा माथा बांधि देबो। हमरा एक बारी माँ कहो बेटी बेटी बेटा आ सब मैया रहले मुखिया मुखिया के बीमारी थी। गाला के मोरे लक्ष्मी मिया के। लक्ष्मी तो चली गई, मैं दानिदर हूँ। क्या वो माँ को तुम्हें प्यार दूंगी, दुलार दूंगी, कितना अच्छा से रखूंगी। एक बार मुझे माँ कहो ना, बेटी सुशीला माँ कहो ना, बेटा शंकर मुझे माँ कहो ना, मुझे माँ कहो ना बेटा। नहीं, मैं तुझे माँ नहीं कह सकता हूँ। क्यों? क्योंकि जो मेरी माँ थी आज हमें दोनों भाई बहन को छोड़कर इस दुनिया से चली गई। भला तुम हमारी माँ कैसी हो सकती हो? कोई हम ये बापिया के कल के तकर माँ हमने भेज अजय अपन मैया।